अरे बढ़ गेलै शीतलहरी हमरा पाला मारैया। अरे बढ़ गेलै शीतलहरी हमरा पाला मारैया। जखने मांगै छी मौगी से खाय घर में ताला मारैया। जखने मांगै छी मौगी से खाय घर में ताला मारैया। बाप रे बाप, अते जे शीतलहरी बढ़ि गेलै हन जे बुझियौ ठंडा से कोर कपैया, देह पूरा दुलदुला रहल हन। लेकिन धोछिया मौगी हमरा जे घर में टीके नहीं दैया का। आई बुझियौ केहन चिकन कम्बल में घुसियाल रही जे कम से कम गरम लागत। आ से की केलक हन, झगड़ा झाँटी कऽ कऽ झगड़ा झाँटी कऽ कऽ कम्बल छीन लेलक हन आ कहलकै जो वहाँ पोता, जब तक कमा खटा कऽ नहीं लेबै तब तक घर में नहीं ढुके देबौ। आई आ बुझियौ वहीं सब आई ई जे है माघ महीना में, माघ के माघ धोधर में, ई पूस महीना में कतऽ जाउ काम काज करे लए। आ कहीं जे पाला हमरा मारि देलक तऽ बुझियौ जे देहे हाथ हमरा आवाह कऽ देत। लोकके अखनी जे ठंडी मारि दै है तऽ विकलांग भऽ जाइ है, जेना आदमीके जे लकवा मारि दै तेनाहिते। हम चाहै छियै से बचि कऽ रही। जखने फागुन चढ़तै आ फगनौट हवा लगतै तब जाकऽ मौसम खुलतै, गर्मी देहमे फूकतै तब जाकऽ काम काज करितियै। आ से मौगी माने वाला बात नहीं है। लेकिन अब हम जाउ कतऽ, काम से तऽ हम डरायल घुरै छी, का काम से भागल घुरै छी। आ एक नंबर आइडिया दिमाग में आबि गेल, एक नंबर आइडिया। ऐं ओनाहितो हमरा सासुर में जे है कोनो कमी नहीं हमरा ससुर के है का, ओतहि जाइ छी आ भरि ठंडी ओतहि रहब का कमल में घुसिया कऽ आ नीक नुकुत ख्याल करब। मौगी बुझतै कि मर्दबा काम करे लए गेल हन आ हम तऽ एतऽ सासुर में आराम करबै। रेडियो ठीक करबैत करबैत में के तंग छी आ तेहन मिस्त्री सब यऽ पाइ लागि जाइए आ बढ़िआँ जे तऽ ठीक नहि करैए। केहन टाइम पास होइत रहै छै समाचार सब सुनैमे से भाइके केना आब मिस्त्रियोके भाइके सरवा मिस्त्री सब भाइके तंग कऽ दैए, ठीक बढ़िआँ जे तऽ नहि करि रहल यऽ। देख घर घरेबो नहि करै छै। ओहो बुझाइ है हमर ससुर जी ई नवका दलान बनेलक हन, नवका दलान। बाबूजी छथिन यौ? के छी यौ? ओ, हम छी गोरायपुर वाला नेमहान। आउ आउ बैसू बैसू बैसू। गोर लगै छी, गोर बहुत लगै दिन छी। पर एलहुँ हन। की कहै छी का, काम काज में ततेक नहि व्यस्त रहै छियै जे पूजो जे फुर्सत नहि भेटै है, फुर्सत नहि भेटै है। तबो तऽ आबि जेबाक चाही ने बीच बीच में। ई कपड़ा लत्ता ने किया पेन्हलहुँ स्वेटर सब? देह हाथ जे पूरा दुलदुला रहलन, की कहै छी? केना ने दुलदुलायत, बिन कपड़े पेन्हले आबि गेलै ठंडी में, एते पाला गिर रहल छै। आइ दुआरे नहि लेलियै कोनो चदर उदर सब कम्बल सब। कहले सासुर जा रहल लोक सब की कहतै जे नमहनमा के पाला जोतते है अखन तक। लोक सबके बात पर चलबै तऽ पाला ने मारि देत यौ। से तऽ सहिए हाँ? कहै छै बाबूजी। हमर दाइ सब ठीक छै? हाँ सब ठीक है का। अरे यहाँ के बेटी धाई धाई जे दालि भात तरकारी तरुआ बना देलकै आ कहलकै खा कऽ जाओ आ हमरा बाबू के देखबियौ जे ठंडी में नीक छै कि नहि। बढ़िया केलहुँ से आबि गेलहुँ। हमरा तऽ बुझियौ ठंडी में तऽ कतऽ हम निकलू आ बुढ़ारी में कतऽ जाउ अहाँ तऽ। हाँ? तें दुआरे बाबूजी आबि गेलियै हन का। अब हिनका जे है बढ़िया जकाँ सेवा हम करबनि ठंडी में। ओहि लए थोड़े छै, रहै लए हम मना करै छी, रहू आ खायब पियब पर रहू किछु दिन, एहिमे की बस, छै? बस, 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 हमरा बस। थोड़े कमी यऽ कोनो चीजके। अच्छा ठीक है, ठीक है। चलू अगना में नाश्ता तास्ता कऽ ले पहिले। चलू चलू। तते ठंडी छै से नहि कहि। आउ आउ। गे दाइ गे दाइ, मर्दाबा हमरा नाको दम कऽ कऽ धऽ देने रहे। आँय ओना कऽ कऽ भरि गाँव के लोक काम काज करै छै आ से नहि एको फुटा भरि भरि दिन घर में घुसियाल रहै छला। आ तै झगड़ा केलियै तऽ पटपटा कऽ भागलै, भागलै तै से कहूँ मर आ जर को फुटा बजर खसौ तोरा। नीक बात कहै छी तऽ हमरा से झगड़ा करैए बजर खसुआ रे। आँय अभी दू पेट छै तऽ तू नहि काम काज करै छी आ दूगो धिया पुता होतै तऽ कथी खतै? ओहो रोड पर जेतै भीख मांगेला बजर खसुआ। बजर खसुआ के काम के जहिया से बियाह कऽ के घर में एली सब चीज के हम दुख तकलीफ काटिते छी। आँय भगवत हमर नहीं रहा, सब कुछ हमरा दैया लैया तब ने हम करै छी खाइ छी। आ से नहीं सबके ठंडी नहीं जाते है, मर्दा के ठंडी जाते देते भरि दिन घर में कमर ओढ़ के सुतल रहै छल आ पटपट्टी के बीमारी ए भौजी, तेतला पे बिन बिना छियै ये। की कहू मंगरवा बौआ? अकेले अकेले भन बनाय छी। कथी मिर्गी करू? तिलगी आबे है की? हमरा किया मिर्गी अते? मिर्गी अते मर्दावा के। मर्दावा के? भरि गांव के लोग के देखै छी काम करे जाय छी बाजार आ से हाँ। मर्दा भरि दिन रहै छलै घर में घुसल आ बोली ली आय त पटपटा के निकल के भागले बारा हम जाय छी काम करेला त जोकर फुटा कतौ से कमा के ला। कहाँ देल कहाँ? की जानी गेली कहाँ गेले, कहलकै हमरा जाय छी काम करला। ए बाप ते अलुआ गेल हम काम करे ले। आँय कहाँ गेल जे हम बोलू? कहाँ गेल है? अले हम नानी गांव गेल छलियै ना। हाँ। तऽ अहाँके घर वाला के देखली रहल अहाँके बाबू के साथे बतिया। गेदाय गेदाय, मर्दवा हमरा नहिरा चलि गेला। हाँ ये भौजी, आ एतबा ने मानदान खूबो होय रहल है भैया के। तलुआ गुलुआ देखलियै तऽ तरिया में पल चल आ हमरा कहल के की नहीं कहिए भौजी के दै है अपना गांव से देखियो ओकर फुटवा कते चलाक छै, अत्ता से मार पीट के भगैलियै से काम काज करे जतै आ से जाके कई दिन से हुआं पर बैठ के माला जरूर रहलै ने। बाप के अलुआ ता कहले छी कि देबो ता घीच के लाबे ता। अरे हम जाइ छियै, ओकर फुटवा के हम छोड़बै नै आइ। ओ कथी समझ लेलकै या कि हुआं जाके मजा मारतै? ओइ मरकी धरा देबै हम एकर फुटवा के। जा छै नहिरे में हम बढ़िया से बेइज्जत करबै बजर खसुआ के। एक्शन जे बात छै, लेकिन मांस जे है सरोजनी जी अहाँ बढ़िया बनेने छलौ का, ए खाइते बुझियौ मन हमरा लागि गेल। हाँ, नीक लागल। कम से कम 12-13 गो पीस खा गेलियै हम। ए अहाँ के भैया जे रहै छथिन तऽ अंगुरी चाटि चाटि के खाइत रहै छथिन, बुझलियै? अरे यहाँ के हाथ के मुर्गा होय, मछली होय, चाहे मांस होय, तते स्वादिष्ट बनबै छियै कि बुझी हम खाइते रहू। आइयो, तेना भऽ जाइए। तऽ हम कोनो दोसर के खिबै छी कि अपना ननदोसिया के ना खिबै छियै, हैं? आ कहलियै कि जे साँझ में जे छै कोबिये के पकौड़ा छानि, देखो कोबी सबटा सुखल जाइ छै, कियाकि मांस बना देलियै आ सब्जी जे छै रहि जाइ छै, वैसे भी कोबी अखन सस्ता भऽ गेलै, तऽ कहली पाहुन साँझ में पकौड़े छानि देब। अरे पकौड़ा की छानब, अखन तऽ कोबी ओनाहितो सस्ता है का। नहि तऽ पूरिये साँझ में बना देब। चाहै छी खस्सी के गोरी मंगा दियौ 4टा, बुझलहुँ? गोरी? ओकरे झड़का के बनाउ। हाँ। अच्छा ठीक छै, अहाँ जेहन कहबै तेहने। ओनाहितो देह में हमरा ताकत कम भऽ गेल हन। से तऽ लोक सब कहै खस्सी के गोरी खाइ तऽ देह में पावर बढ़ै है, से ताहि तऽ दुआरे सही जे बात। गोरी मंगा देब साँझ में, बुझलहुँ? अच्छा ठीक छै। ओना भौजी हम भरि ठंडी एतै पर रहब, बुझलहुँ? हाँ, हाँ, पाहुन, अहाँ रहू ना। अरे अहाँ के थोड़ा सासुर यहाँ 1 महीना रहू, 2 महीना रहू, जते दिन रहू अहाँ, किया नहीं रहब? तें दुआरे नहि एलहुँ हन, आइ तें दुआरे नहि एलहुँ हन का। आइ, आइ, आइ। कहली कि आयल छलियै, आब तऽ कनि बुझाइ छै कि नीक नीक खेबै ने तऽ अपने देह में काबू हैत। हाँ, हाँ, खूब खियाइया, खूब काबू करे पर कुटा बजा खा। दाइ, की भऽ गेलै? पाहुन आ गेल, अहाँ पीछे से एलियै। पीछे एलियै, दुख छले एलियै ने हम। ई कोन फुटबे काम काज से नहीं करे, मोर दे, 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 दे। मोर की वाला। मोरी के अरे, अरे, अरे। कोन बेमारी देलियै? छै, कैला मारै छै अहाँ? मरि जा ओकरा जे हम असमात हो जाबे रहम। सब दिन के जुगता पुलिता काटबे करै छी। की ये, की भेलै ये? कथी ला अहाँ ये बीमार आदमी के आर अहाँ को छमरि जेतै? आँय, उ बेमार है, धारस धै नहीं बेमारी के। कोन करे जे धरे के कोन कोन बेमारी धरे रे, कोन फुटवा तोरा बज्जर खसवा नहीं त अकरा बैठा के खिबै छै ना त हमरा बैठा के खियाइया आता परी। बाप के की भऽ गेलै? अहाँ बैठ के खा, लेकिन बात की छै बतेबै तहन ना। कथी ला लड़ै छी अहाँ सब? लड़े के बात नहीं भौजी, अहे कहियो त जा ठार के दिन जे अबै छै त की करै छै, घर में घुसिया दै छै, कमर भर के भरि दिन मोरै छै, काम काज नहीं करै छै। अहाँ के मतलब कनिया। की कह? हाँ बाबूजी। कथी के हल्ला छै? दाइ एलखिन हन। ठीक है, कखन एलही तू? कखन अभी एलियै या? केहन कुपत्र सारा बियाह करा देला से काम काज नहीं बादर खसुआ करैया। कहै छला छुट्टी आ, ते हम आबि गेलहुँ। छुट्टी है कहू तऽ छुट्टी न कर फुटा बदर खसुआ छुट्टी छुट्टी है। बाबूजी कहै छलै हमरा बुक मन खराब या, हम काम धंधा में नहीं सकै छी भौजी, तें चलते हम चलि एलियन। कनि नीक कते नीक झूठ खायब। बाजै छी पाहुन, झूठ बाजै के अथी करै छी? झूठ कहाँ बोलै छी बाबूजी हम? झूठ काम हम चोर वाला काम करै छी। पाहुन झूठ तऽ हिनकर बेटी बजै हन का। हाँ झूठ बोलिए, हम झूठ बोले? ए, ए, नहीं, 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 मार देबो। नहीं, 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 मार। नहीं मार दे। ताके मतलब पाहुन के मन खराब नहीं छै? कुछ नहीं होय है, घर में पड़ल छलै, अले झगड़ा लड़ाई जो दिन कलियै तऽ भगल भगल चल हमरा के जाइ छी कमाय आ से हमरा मंगलवा नहीं कहता हम नहीं जानी। यौ जे हम नहीं जानी। दूर जाओ। कोर फुटा अहाँ फुटा केहन खसा छी नहीं यौ? तऽ। आँय? भौजी। ई मगचुतिया मर्दाबा बनै छी, घर घुसना बनै छी। अहाँ तऽ आइयो कमेबै धमेबै नहि तऽ कतऽ आइये से भौजी अहाँ कहियो तऽ अभी 2 पेट छियै तऽ पेट नहीं भरै छै 2 प्राणी के, आ तू का बाल बच्चा होतै से कहाँ से खतै? उ कहाँ रहतै? रोड पर जाके भीख मांगतै? आँय? कहू तऽ कते झूठ अहाँ बजै छियै यौ। आ बात तऽ बुझलियै काज करे के हमरा, लेकिन अखनी देखै छियै शीतलहरी कते लागल है का, कुहासा में हाथ हाथ नहीं सूझै है। कहाँ कते आदमी के पाला मारि देलकै हन, आ जकरा पाला मारे बुझे उजा हाथे पैर लूल कऽ दै है। है, केहन हे बात ई बजै की छी? बात बाजै छी? कहलियै फागुन जे चढ़तै ना तऽ ओहिमे फगनौट हवा लगतै, गर्मी देह में फूकतै तऽ काम काज करबौ। आते आ दिन से बात नहीं मानै है। उ आते बात दिन नहीं। कहाँ कहाँ खेबै? जब कमेबै नहि तऽ कथी खेबै? आँय? आ पाला मारि तऽ कोन से लेतै? कौन से नहीं तो पाला मार देने ना त अहाँ के चलवाई हम आग में धो के झरका दै छी जा, चलू। जा, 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 जा। जा, ये, जा, ना, जा, ये हे, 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 खा हे। लिअ तऽ जायब। हम नहीं खेबै एकरा पका पका के खेबै जाइ छै चूल्ही पर चढ़ा चल, के। चल, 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 कुर्ता चल। बदल खसुआ, चल। ये। नहीं तो चल। या कहाँ लऽ जाइ छै कहाँ तोरा जहन्नम में ले जाइ छौ। मारबो नहि करै छौ, कोन फटा, चल तू आइ। बाप रे केना बाप। नहि तू जाइ छै बुझियौ देखले दर्शक बंधु अपने सब जैला भेली भीन से पल बखरा आइ काम के डर से एलहुँ ससुरार कहलियै तऽ बैठ कऽ खायब आ से देखियौ भान पता लगा कऽ एतऽ पहुँच गेलै का आब ठंडीमे कहैए हमरा काम काज करै लए बुझियौ आब की कहू करऽ पड़तै ना जब परिवार है तऽ काम काज नहि करबै तऽ घर दुआर केना चलतै का ऐं जब ठंडी रहै गर्मी रहै बरसात रहै लेकिन काम काज करहे पड़त तब जाकऽ परिवार चलत आ एना जे कामसँ जे हइ डर भागल घुरबै तऽ परिवार नहि चलत ताहि दुआरे जे हम गलती केलहुँ हन से गलती अपने सब नहि करब।